आबऽ दै छी आ कते प्यार करी हमरा से से आइए हम चेक कऽ लेबी। आन दिना तऽ बड़ बाबू सोना करैत रहे जान प्राण कि नहि, आइए देख लै छी बाबू सोना असली है कि नकली है। नकली रहतै तऽ टांग पकड़ के चीर देबै हम, तेहन छोड़ छी से। जिया करे जाना हो जिया, जिया करे जाना कि एगो चुम्मा पर सब धन ले जा तू जिया, जिया करे जाना। एक मिनट रुको ना, हम अहाँके कथी कहै छी? आँय? अहाँ हमरा से सच्चा प्यार करै छी ने? अरे सच्चा प्यार की कह, माई के क्रिया खाइला नहीं, एके गो चीज करे के है अहाँ के, उ अगर अहाँ कर देलिए हम बुझियो कि अहाँ के सब दिन के लागी भ गेलिए आ अहाँ पर हमरा कोनो किस्म के डाउट नहीं रहती। अरे एकेटा चीज के लागी अहाँ टेंशन ले छी? हाँ। अरे अहाँ जे कहब तो पहाड़ पर से हम लाली गुरास तोड़ के लेने आब। अच्छा, के तऽ आइ लागी चेके भऽ जेतै। कहली कथी? हाँ। चलू ने, मांग भरि दू हमर। से नूर? हाँ। अहाँ के मांग भरि दू केना? हाँ, तब ने जिंदगी भर के लागी अपना सब भऽ जेबही एक। आ सुनू ने जान। कथी? अपना दुनू तऽ छेबे छी एक, लेकिन एक अहाँ आइ सेनूर भरू कि तऽ अपन रास्ता नापू। जानू जानू, हमर बात बुझू ना। पहिले सेनूर भरू तब हम- सेनूर खेल चीज नहीं होय है। ई तऽ हम खेल करै छी, ई प्यार करै छी तऽ कथी हैं? तो वो ना जबरदस्ती सेनूर हमरा धदे मांग में कह पर है। अहाँ के हम केना दऽ देब कि अहाँ हमरा देबै? जानू, हमर बात बुझू ना, माय बाबू से परमिशन लेबे तकर बाद ने शादी विवाह करब। अच्छा, आइ बियाह करै ला माय बाबू से परमिशन चाही आ प्यार करे ला परमिशन ले लियै? जानू, 24 घंटा हाथ में हाथ जोड़ के घूमली तऽ परमिशन ले लियै? जानू, लोग सब सुन। अहाँ सेनूर भरब कि नहीं भरब से कहू। नहीं भरली तऽ हम कहि दै छी अहाँके घर जब अहाँके बाप पुतैर के कहब कि हमरा जर प्यार केलक आ बियाह नहीं केलक। अब अहाँ सोचू। हम प्यार केली कि सारी बलि चढ़ पर चलि एली। जानू, आ कहलियै जे मठ मंदिर हबो नहीं करे, हमरा चाहबो गाछी नहीं में करे। सेनूर डालू। नहीं तऽ उ सच्चा प्यार है तऽ अहाँ कतौ सेनूर भरि सकै छी मांग में, कतौ। जानू, हमर बात बुझू ना। ना। चलै छी जानकी मंदिर ओतऽ जनकपुर। नहीं, हमरा अभिये चाही। अरे मरबा में बियाह करे तऽ नहीं। हमरा अभिये चाही। मंजूर हबा तऽ बोलू, नहीं हबा तऽ जाओ अपन। सर की करू नहीं करू, छौड़ी तो अपने पैर पर अपने कुल्हाड़ी मारे हैं। खैर कोनो बात नहीं है, जो कोई देखो वाला नहीं, भरि दी छी। आ कहलिए जानू। हाँ। आ हम मांग भरब तऽ अहाँ कनबे नहीं? हम केला कनब ये, और तो खुशी के दिन है हमरा लागे, हम कनब। ए, खुशी के दिन या। हाँ, लो। आहा, 3 बेर होई है। जानू, 5 बेर होई है। जा, हमहूँ बिसरि गेल छी, फल फल भेलै। आ भऽ गेलै आब। ए, रुक ना। ए, कई बेर करी देखी ने, 6 बेर भऽ गेलै। आ भऽ गेलै। आब अपना दुनू सब दिन के लागे पति पत्नी। अभी हम जाइ छी घरे कनिका देर के लागी। अब तो जल्दी है। माय बाबू खोजित होते। अच्छा, लेकिन फोन कर कि हम जानू। जाइ छी, आँय? आ एकरा कनि कैलिया? हाँ? कैलिया? अच्छा जा, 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 अहाँके अतबो बात मान लेबै, जा। हेतै ने? हाँ, जा। बाय बाय, लव you सोना। जा, अब हम जाइ छी अपना साथी सबके पार्टी दिअ। बियाह जे कऽ लेलियै, कहै छलै तोर बॉयफ्रेंड बियाह नहीं करतो, नहीं करते, कऽ लेलखिन आ सिन्दूर सहिते जाइ छी। अरे भौजी। कथी कहू ने? कहले भैया कतऽ है? गेली उमरे कारी। अरे भौजी है, सिन्दूर धऽ दी तऽ बियाह भऽ जाइ। कियन पकड़ो जी, सिन्दूर धऽ देतै तऽ बियाह नहि भऽ जाइए? अहाँके भैया जहिया से देखू तऽ हमरा सिन्दूर लगा देलकै, तहिया से हमर बियाह नहि भऽ गेलै। तऽ अहाँ हमे तऽ बराती आर गेल रहै ने, बैंड बाजर पोपा गेल रहै ने। ओ भगवान, पोपा लऽ के गेलै तब ने, ओना तो धऽ दही ने तऽ बियाह भऽ जाइ। ए, ओनाहितो धऽ दी तऽ बियाह भऽ जाइ है। सिन्दूर सिन्दूर होई ना। मतलब अपनो देतै तैयो। हे भगवान, ये इतना देबै ए। तैयो, एते देबै तैयो। सेनुर काजर वाला बात कर छी सर, ककरो धऽ देलिया? ये अहाँ ओना केना मारै छी देखियौ तऽ। तो नहीं बात बीच में मार वाला और सर की कोई नहीं तू काम जे कह दै छी। ओ कहाँ कतू के केला बोल छ भौजी बाते? कथी सेनुर काजर वाला बात कर छी तोरा? बियाह करे के मन हो तोरा? हमरा केला बियाह करे के मन रहत? तऽ चल खेत बेच के बियाह करा दै छी, और बियाह करे के लुसुर फुसुर मन होय त। दोसर लग कहैत रहे छ तू, लगने खत्म भऽ गेलै। लगन कहाँ खत्म भऽ गेलै? अखाड़ चढ़ा वाला है। आ छोरा कह दै छियौ, कतौ ऊँच नीच कैले तऽ कह दै छियौ, बियाह करे के तऽ हमरा पहिने हेतै कहि दे। ये ओना केला बोल छी हमरा देवर पर अहाँ? करा रे बात गा, एक नंबर के लाभ रहा है। ओहो नहीं अहाँ बुझलिए। पांचे क्लास में छौरी के लव लेटर रह देने। चुप न तू, सब बात बोके कहि दहा तू। तऽ नहि कहिया। आइए सचो रे लव लेटर लिख के देले। नहीं ये भौजी है, लव लेटर नहीं रहे। उ कथी के अथी छलै भौजिया, कथी कहे ओकरा? देखै छी सर के स्केच जे लगैया आवाज में बे बे करै छै। अथी छलै प्यार प्रेमिका के दिए वाला उ पन्ना नहीं होय है। हाँ। दिल बनेने रहै छियै से। अपना सबके पाला में रही लव लेटर, सर के आगि लागि गेल रही लव लेटर कथी में। के कही लव लव लेटर? जे उ सादा पाला नहीं घर में जे रही हौ लालपुर जा। हाँ। ताहि में रही पान पत्ता जी का पारि कऽ आ ओहिमे यार प्लस ये रही लिखल, बुझलियै? वो लव लेटर दिया कही बंगक जल में। यार प्लस यल रहे लिखल, दिमाग देखै छी, नहीं है। देखै छी। आइए अभिये तऽ कहले भौजी हम कुछो नहीं देले छै, अभिये कहै छी आर प्लस यल रहले लिखल। आ भौजी मजाक के लिए। विशेष नहीं बात, खाय ला दे, हमरा भूख लागल। जाओ ना, जाओ ना, आ खाय ला दे ना। लू। कथी? तोरा नहीं हम मन की हमर भाई बियाह करे हैं? तऽ बियाह करबे तऽ सजा बजा कऽ करब, रथ लऽ जेबै, एकदम रथ पर नचबै हम। कोनो धोखा धोखी से हम ककरो से निराइए देबै तब? तू जे ककरो सेनरा देबी तऽ हम चप्पल लऽ कऽ नमरा देबू, जे कहि दै छियौ जे बुझि जो। नहीं रे, हम मन काम के हमरो शौक हबे जे हम अपना भाई के बियाह में डीजे पर डांस कर। हेते हेते, पूरा होता, पूरा होता तो। हमर सपना है, बुझले? अच्छा। जे कतऽ गेल देखै ला हमरा। माय गे, हाँ। हमर बियाह तू धूमधाम से कर दीही ना। आइ गे, केहन बात कर छ तू? एगो बेटी छी तऽ धूमधाम से नहि करबै तऽ कथी से करबै? तऽ हम जे मांगबो से देबही? कथी मंगबै तू आइ? जेनाकि फ्रिज भेलो, बॉक्स पलंगरी भेलो, दराज भेलो, वॉशिंग मशीन आ बेसी नहि एगो कार। आइ गे, बेवकूफ छ तू? ओ की कहै छै वॉशिंग मशीन, फ्रिज त्रिज, पलंग तलंग तऽ सब माय बाप दै छै। आइ गे। हाँ, आइ। आ कार कतऽ से बेच कऽ, कथी बेच कऽ देबौ तोरा कार? तऽ तू एकलौता बेटी छौ तऽ देबही ने अपन जे बेच। देखी देखी बेटी, कार नहि हेतौ, बुझली? हाँ। मोटरसाइकिल एगो दए देबौ। सेहो होतै। आ हम बियाह करबै तऽ भरि भरि मांगे सेनुर करबी माय गे दोसर। गे माय, गे माय, कथी गे? हाँ? आइ गे, ई ई सिंदूर कतऽ से लगल है? माय गे, हे होली खेलने रहियो तऽ सब नहेलियै नहि, नहेबो कनी तऽ माथा नहि मिरने छै से रंग होती। आइ गे, तू नया साल में बैसाख में तऽ माथा मिरने छलै आ दू महीना तेसर महीना चले है तऽ तू माथा नहीं मिरली? साबुन साबुने नहि छलै ओ दिन, जदिन हम नहेलियै ने तऽ साबुन नहि रहै तऽ होते लागले रहि गेल। लागले रहि गेल होतै? हम जे तैया तू केस से मिरला तैया केस में तेल हम धलियो, तैया लागले ने छलै, आइ केना लागि गेलै? माय गे, हे उ छौरी नहि हौ, उ छौरी जे हमर साथी एकटा से नहि खेलते खेलते गुड़िया गुड़िया खेलैत रही तऽ उ सेनुरा देलकै हमरा। उस कैमरा एक्शन। ए उ सुन रहा देलको। हमरा लग बहाना बनबै छी तू? हमरा लग बहाना बनबै छी? तो के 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 हमरा सेनुर दऽ देतै? देखी तो हमरा कोनो बॉयफ्रेंडो नहि है। नहीं हो? नहि। तू साथ साथ बाद में के देलको सिंदूर? ककर नाम के तू चोरा के सिंदूर लगबै छा? आय बतबे तू। रूपचंद। रूपचंद के है रूपचंद? अपना घर के पछाड़ी में एकटा घर बनल नहीं का? हाँ। तकरे बेटा। भाई। कैमरा एक्शन। तो तकरे भाई रूपचंद नाम ही के, छोटे छोटे हाइट ही। आय गए, तो चोरा नुका के बियाह करनाइ तोरा जरूरी छलो? आय तो हमरा ओकरा पर विश्वास नहीं छले बियाह करतै कि नहीं, तो अपन गाछी ने अपने गाछी में से उड़ा देलकै। के my गए कुलाचनी तोरा संगनी गए, कथी करिए तोरा, कथी करिए? मैं नहीं जो जो बियाह कर लेल हमरा से पूछे जे कैले शक कैले आज बियाह करे के। तो धूमधाम से आप कह देना, देख लेली बा। आब तोरा धूमधाम से कर जो जो ना बियाह कर ले तो जो अपन ससुरा में रही। ओकर भैया भौजी सब ओना नहीं रखते, बियाह कर देबी तब ने। तू बियाह कर ले ना तो चल तोरा हम बियाह कराब। चल चल चल। माय गए, हमर मटकोर करे जाइ छी तू अकेले, डीजे सब नहीं रहता? छठियार करे जाइ छी, चल ना। है छठियार केना करबी हे? हमारे 18 साल के बहुत छठियार करबी? चल चल, बियाह केले ने तू तो कम से कम शुभ शुभ के अपन घर जेबे ना। चल तू अपन घर घर हे। सर कौआ काहे काहे एते किला करे हे? अब भैया हो। अरे। अतिया बता। गैया गए लुकिया लुकिया। हमरा समझ में नहीं आबैया। भैया हो, भैया हो, कौआ किला ते काहे काहे करे? अपना घरे बुझाय मेहमान एते हो। कोन ठेकान रे, स्वाइत लोक सब कहत रहे जे कौआ काहे काहे करे ने। हाँ। तऽ पूरी खीर लऽ कऽ मेजबान बोलू अबै। अहीं लायक खीर पूरी लके। एकरे बहिन लऽ कऽ अबै तोतै। मुँहे पका देत, खैबे नहीं करब। जे हमरा केना मुँह पकाय। आ झगड़ा नहीं करे, झगड़ा नहीं करे। खीर पूरी खाए पर कते ध्यान है। बहुत दिना भऽ गेल खैला। एक ना लाइन रहो तो भैया कथी भेला ये माई के आ ये तो कथी है ये घर वाला वो ना रहो अरे वो हंडा चुपचाप रहो हे हे ला जाती सब ला वो हंडा ये घर वाला हा कौन घर वाला मगियावा चुपचाप पैठ ये माई के उतो पैठ घर में भैया वो क्या है ई सब हम नहीं छिया आ हे से हम के तो बाव देलको हमरा मांग में कुत्ता कोही के हे कुत्ती चुप हो तो हमर बाप देने आ बेसी बात नहीं आ हमरा मांग में सोनर भरने हमर माई आले भने चीर के सुखा देत मतार के ओते पावर नहीं हो देखे लू कहियो त भीर जा देख लू ए कथी मन में है आय देना छियै सिंदूर की नहीं देना छियै ऊ नहीं देना केकरो कहाँ से ढरवा लेने हो तो हमरा भाई के नाम लगबै छी यहाँ हे अहीं के भाई देने ये बुझलियै ना कथी का प्रूफ है ये कथी का प्रूफ है प्रूफ सब हमर बेटी है हम से हम देना सिंदूर कहि देलके अहाँ सबके आज चुपचाप घर ढुकाउ हमरा जरा सब सपना पूरा चरम चूर क देलकै रे रे बो गे बेटा हलुआ के हम अखने से फोन करने चलिए जे हमरा भाई के बियाह में हम हे पका ये ना सुनू ओते शौक है ना ताबो किछो नहीं भेलै हमरा सबके चेतावनी दै लेली धूमे धाम से तो बियाह वो करी। हने बियाह नहीं होत दहेज लागत तब हो जे कहि दै छी हे हे जूता देबै दहेज ले हे तू चुप रह स्थिर रह दहेज हमरा जे जुड़तै से हम देब आ नहीं जुड़तै तऽ हम नहीं देबै नहीं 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 हमर माई मरे से पहले कह दिन रहे से बेटा बियाह करिए तो दहेज नहीं ली है हाँ तो ठीक है इहो भग बेटा तो ओकरे पक्ष लड़ ही ओकरे पक्ष आय बियाह में दहेज नहीं लगा माई करे नहीं नहीं ली है देखै छी एकरा हम कथी देखी अभी कतला बियाह न कैले छै सिंदूर न लगेले छै तोरे दुलारू हमरा का तोरे दुलारू कही हमरा हमर देवर बरू बड़ नीक है हे हे ओते बकवास हम नहीं सुनै छी कथी कहै छी से सुन कथी ठीक कहै है एते बात भऽ गेलै ककरो कानो कान जानकारी नहीं छै बुझलियै कान कथी भाई टोल के आदमी सुन ले न होते नहीं सुनना होते कहलो तऽ बतै छियै तऽ ठीके छै हम अपन घर अहाँ सब अपन घर आ पंडित जी से दिन देखा के जे नीक शुभ मुहूर्त हेतै ताहि दिन में बियाह कऽ देबै भेलै कि नहि होते मंदिरे में करा देबै अभी हमर भाई माई माई हाँ। चलिए बियाह तो भैया गेली औरो बेटी है कुमार से नहीं तऽ एकरा से अथी में जानकारी तो लग नहीं बेटा बोलै यार छै। करबी से ई तो हमरे भाई चलो जे बात बुझ गेलो आ हमरा भाई के साथ आप कहूँ दोसर गोरा जे रहितौ ये माई के करतौ बियाह सीधा मोकरि जीतौ बात अच्छा से छै तऽ फेर से तऽ एकरा दिमाग नहि छै आँय कुमारे से सिंदूर लगेतै ई कोन सब माई छै छोड़ दी ना हाँ, आप या अहाँ नहीं लग- मारी हमर आदमी भेलै एना नहीं मारी वहाँ तऽ एना भेलै तऽ कम से कम अहाँ सबके दिमाग होबाक चाही ने गोर लगे छी बियाह करे तीन के हजार रुपया बुझलो। निकालू आ निकलू ऐसा कते 3000 एगो रुपया नहि संग दोसर दिन एतै ने मेहमान तऽ दऽ देबै चल चल जाइ ओकरा कतऽ लगै छियै तऽ बियाह शादी होतै परैच के लेबै तऽ ने ओ ना आइ रे आइए देखै छी अहाँ तऽ कहैत रहियै भाभी हम बड़ बढ़िया छी आ भाभी अहाँके टेंशन केना लै छी आइयो तऽ हमर बियाह छलै ने अहाँ नाचू ने आ मारबो अखने सोच कऽ देबो हमर सपना चरम चूर भऽ गेलै रात वाला कहने रहे हो डबरू तू ही आगा में डांस करिया बढ़िया बढ़िया गीत बजा देबो सपना पर पानी फेर देलक आ भैया आ भैया तू नहीं कहना टेंशन नहीं ला हो अखन तो देखै छ साउस कहि के गेली ग कि अपना बेटी के हम धूमधाम से बियाह करेबै आ ताहिमे तू अपन जींस फाड़िया टी शर्ट फाड़िया खूब नचिया खूब नचबै टोल पड़ोस के लोग कहते ने देख देखा सुनी करलकै ने छका छकी करलकै आ फोट दबर कतऽ ने कतऽ बियाह करा देलकै बोलू लोग के कह के कह दह ना अपन काम बनता तो भाई पे जाओ जनता जो जो